धो छी कहीं के गे भतीजा के मुरन है, भतीजा के जते मुरन में अथी करे नाचेला डीजे पर चल नहीं जेबे हम। केना ने तू जेबी, केना ने जेबी तू? बेकहल हमर बेटा परदेश में रहे है, ताई के मतलब कि ओकर कोई गार्जियन नहीं छै? हैं, कोन छै गार्जियन? हमरा भतीजा के मुरन छै, हमरा कोई नहीं रोक सकत। हम जाइबे। कोन कत्ता कत्ता चल चुपचाप घर, भतीजा के मुरन छै, भतीजी के मुरन छै, ठीक है। हमरा एक एगो मांगल चाहल भतीजा य आ कह देली हन हमरा जात हम नहीं जाब। जादे जरूरी छै त ओकरा नौता पठा देबे केकरो सा हाथे, बुझली ही? हां, त मोबाइल पर भेजवा देबे ककरो। बेसी काबिल हां, काबिल त काबिल त भतीजा य, भतीजा के मुरन होय आ से हम नहीं जाब। हमर खेती पथारी के देखत हैं? राहर मटर पकल है, सरसों खेत में सूख के झड़ रहल है, के देखते? एहि महीना के बाद गहूम कटते, के देखते? हम 2 दिन में चल जाब। से सब हम फेर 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 कत्ता जाय दे, कत्ता जाय, चल नहीं त मारते मारते तोरा पीठी के हम सब साइड देबो, तोड़ देबो। धो छी कहीं के गे अपन राजपाट बिलते त बिलते, लेकिन भाई भौजाई के राजपाट नहीं बिलते। नहीं गाय हम राज संभारे ला जाय छियै। आय केकरा ने शौक से हंता रहे छै कि जे अपना भाई तू ने जबही त मुरन कोना रुक नहीं जतै। चल मुरन कोना रुक नहीं जतै, मुरन हेबे करतै। दोसर के बेटी पुतोह के सिखलक कि ने से से पूछै छै, ने ससुर से पूछै छै, ने सास से पूछै छै, सीधा उठ खड़ा होइ छै भागि जाइ छै। से बुझै छी तू? हम चलि आयब, हमरा भतीजा के मुरन भ जेतै त हम चलि आयब। जरूरी नहीं छै, चल घर घुरि क हमरा जा दिअ। नहीं जा देबो, देखबी त टांग के तोड़ देबो। धोछि चल चुपचाप। बाप रे बाप, हम दोसर के बेटी पुतोह के दूसै छी, ये हमरा दूसबाबै हंसबाबै, आ लोक सब देखतै त की कहतै, की कहतै? देखैत रहियो, जहिना हमरा नहीं जाय छै ने लैहर तहिना देखो केना हम घर में। चल चुपचाप घर धो छी। कनिया कथी ला घुरा के लाबलक है, ममतो ले गेल हमरा, बुझलियै? बाप रे बाप। तने सुनू, कतऽ गेल छली? गेल रहियै कनि एना खेत तेत छलै, फुलवारी छलै, कहलियै जाइ छियै देखबै मजरलै कि नहि अबरी। अच्छा, पौरका नहि मजरल रहै। अच्छा, आम गाछी गेल छली? हँ, हमहूँ जाइ छियै कनि जे छै खेत पथार देखबै आ कनि गाछी दिस। खूब मजरल छै बौआ, पौरका तऽ अचारो नहि भेलै, नहि रहै फड़ल। ते टिकला दै छै, कहाँ टिकै छै? पानि भए दवाइ तवाइ छिटबाबऽ पड़तै। वएह गेलियै देखै लए, कहबै बौआ आरके दवाइ तवाइ दही एबरियो बस। और सब की हाल चाल? और सब ठीके छै। एकटा बात कहब बौआ, गाम घर में जे एना एना बात जे करै छै उ कुबरी बुढ़िया नहीं है। भतीजा के मुड़न छलै है नैहरा में, हाँ, तऽ जेबे करै छलै। अच्छा नैहरा छियै, भतीजा के मुड़न रहै, सब केना लौलसा होइ छै। गेलै गाड़ी पर से बेग आ कनिया के घुरेना एलै। ई कोन हमरा एकटा कोन चालि छै? नहीं नहीं, चालि नहीं छै। बेटी पुतोह के की हेबाक चाही? ओना जे उठेतै कोनो बात हेतै तऽ चलि जेतै अपने मने, तऽ सास ससुर किछु नहि कहतै। घरवला एहिठाम कहाँ नहि छै, बाहर रहै छै, तऽ बुढ़िए ने गार्जियन भेलै। आँय, गार्जियन भेलै तऽ गेबे केलै आ मुड़ने रहै तऽ ओ आबितियै ने घर, तऽ बेग आ ओकरा लए कऽ भरि पड़ा घिनबैत गेलै, से नीक भेलै? से बात नहि छै। बेटी पुतोहके ई लक्षण नहि हेबाक चाही। यदि सास कहि देलकै नहि जाइ लए, नहि जैतै। नहि कहलकै जाय लए, चलि गेलै तब ने घुरा के लाबलक। हम तऽ बाते अब दिमाग में हमरा आबि गेलै। आ ओहुना हमरा पता चलल ह आ कि लब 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 ठोर लब लब करैत रहै छै। मौगिया के चालि नहि नीक छै। ए कुबरी बुढ़ियो के चालि नहि नीक छै। एके गोटा के दोख नहि दियौ। है तऽ कोनो सास रहतै तऽ शासन करतै ने कि नहि करतै शासन? तऽ एके दफा चढ़िए लेता। बेटा बेटा ओहिठाम से कहाँ दन फोन कऽ के कहै छै। हँ, अच्छा दोसर बात, बेटा तऽ जे जाइ छै तऽ 1 सप्ताह नहि एतौ, 15 दिन नहि एतौ, आ बुढ़िया असगरे अपने हाथ पैर झड़कबै। अरे नैहरा छै, जाइ छै, बहिन आबै छै, ओकर संगी साथी सखी सहेली आबै छै तऽ लब धब छै, तऽ की करतै? गेलै तुरन्त चलि एतै। आइ नहि जो काल्हि जे, काल्हि नहि जो परसू जे, तऽ रहि जाइ छै। अखन धियापुताके उमर छै, की करतै? अरे से तऽ बुझलियै उमर छै, लेकिन सासोके बात मानतै ना। हे जो हम अहाँके नहि कहब, लेकिन नजा धजा रहै, गेबे केलै तऽ घुरा के लाबैके कोन जरूरी रहै? तोरे सन सन जे छै ने पुतोहके बढ़ावा दै छै। कहे नहीं है, हाँ, बिना पूछल जेतै नहिरा, नहिरा जेतै। चल किया ने चलि गेलै? चलि जो, चल किया ने गेलै? तोरा श्राद्ध होता ने, हाँ है ना, तब सभे अइतौ। सेहे मनबै छी, सेहे मनबै छी जे हमर श्राद्ध भऽ जाय, काल्हि भऽ जाय, आइए भऽ जाय, तू फैल से तोरा से कहियो नहि होय देबौ, कहियो नहि होय देबौ। जब तक हम जिंदा रहबौ तब तक कहियो नहि होय देबौ। हैं, देखा तऽ कोबी लेलियै, कल एक अथी कोबी ले ले कि एकरा सुखरा बना के आ ठंडी के समय एतै, बारिश के समय एतै तब सुखरा बना के सुखरा के तरकारी खेब। से कोबी सुखा रहल एकरा सुखरा नहीं बना के दै है। ओहिना पेट में करे हम त आब अखन के बाद हम एगो घर में झाड़ू त लकै सबटा काम तोरा करे पड़तौ, नहीं त नीचा से ऊपर तक दागि देबो धोची के। मर जेबै त मर जेबै, दागि देबो तोरा। खैबै त दोसर सास ने लागी जे पुतौ के चबस्सी देने रहे, हम ओहन सास नहीं। हम दोसर पुतौ नहीं लागी, हम के बढ़िया से ससारि देबो हम ऊपर से नीचा ससुराल अबै, लेकिन हम नहीं करबै त नहीं करबै। सेहो सुन एक नंबर के ने ससुर ने से ने बैग उठा आ चल जा, बैग उठा चल जा, जेना जा कोई कही वाला नहीं है तेनाहिते करत रहे, कही वाला नहीं। हां जेबै ने त की? हां त चल जाओ ना, जेबै ने त चल जाओ तब हम बुझबै। चल जाओ जाके देखा दही तब हम बुझबै, देखा तब हम बुझबै। जो ना जो ई काज कर तई घड़ी त तू ही रहबी कि हम ही रहबे घर? हां हम नहीं रहबै घर में से नहीं रहबै, लेकिन तू ही रहबी। आ छौरा वो हम पता के फोन करे छै बदर खसुआ टटीबा के, कहै छै कि तोहर बहना कहल में नहीं रहै हो, जता रहै छै परदेश में ले न जो। ए घर का नौकर हम अकेले रहबै, ए घर का नौकर छियै हम, खाली भानस करियै, माल के सानी लगाइयै, बाद जाइयै धान गहूं काटियै, अथी करियै, घर दुआर देखते खेती पतार देखते त घर के नौकर भ गेलै। हमरा लइहा में एगो मुरन की भेलै? आइ तू एलही हां, ऐसे पहिले जे हम नया नया मेलियै हमर सास खुरपी छिटा द देलकै, हसुआ देलकै, जाओ घास काटला जाओ और धान काटला गहूं काटला। आइ काल के मौगी सब, आइ काल के कोहनिया मौगी सब कहते बाप रे बा हम त टांग लगा के से संगे घरे पर सुत रहब, पलंगे पर पड़ल रह, नीचा उतर माटि लग जात। आ इहे दे छै जे माटि में धुने छै अपने से मौगी भ के कोदारी पारि के कोबी रे बैगन रे साग रे सब्जी रे मटर रे हरिया सब उपजाबै छी। आ मकई के ओते ओते खेती करै छली कन। आइ काल के मौगी सब बाप रे बा जेना हम जे छी जे हमही हीरोइन छी, हमहूँ अपना जमाना में हीरोइन छलियै। दोची के घर से निकल त टांग हाथ हम तोड़ देबो तोरा। आ देखै छियै तो केना जाइ छै भतीजा भतीजी के मुंह में, तोरा की कहियो भतीजा भतीजी के आगि धऽ दे उठा के। एहनो कोई लक्षण भेलै उठ खड़ा होते भागते नहीं रहा, उठ खड़ा होते भागते नहीं रहा। कथी भेला? कथी भेलै? अरे वो अपन कुबरी काकी नहीं है, तेकर पुतो बड़ा खराब है, कर ले उठे है भागे नहीं रहे, ले उठे है भागे। कहे कभी भतीजा के मुरन है तो कभी हमार सहेली के विवाह है, कभी भाई के शादी, एनो कहीं भेले है सास माँ के बात काट के कहीं नहरा भागले हैं। आई हो बियाह शादी चाहे मुरन चाहे कोनो अथी रहे छै, फंक्शन रहे छै त उ सब दिन होय छै, आ साल में एक बेर हो जाय छै, 6 महीना में एक बेर हो जाय छै, त उ फंक्शन में लोक जेतै एतना नहीं हर सासुर। अपना घर में काम काज नहीं छै कि खाली जे बापे भाई के काज काज संभारे ले, जे सास सास माँ कहे ओकर बात करते कि दूसरा के बात में उड़ते। सास माँ के घर में होता त सब के देखते, आ मने पुतौ के घर में भेले त कोई नहीं देखते, आ पुतौ त ना कम से कम जेते। हां त सास माँ के पूछ के जाय है कि बात हर घड़ी भागे है, तै द्वार त मारे न कुबरी काकी ओकरा। हमरा बुझ गेला बेगर पूछले कहीं जात होतै बुढ़िया बहुत अथी छै, अगर जीत छै बुढ़िया नहीं जा देत होतै कोई, अगर जीता कोई सास हर जाय नहीं होय है, सब पुतौए हर जाय बनावे है सास के। ना तोरा एक बात कहै छै, तोरा तू जाके अपन ससुराल में लड़िएक ना, तिल बिकनी छै, तिल बिकनी है त मिरचाई ने लुंगिया बनल कर। हां भैया एहला सीख रहतौ ना त सास के झोटा पकड़ के मारी है आ सास के बात नहीं करी है। हम कल मारबे, हम हिया ककरो से लड़ाई झगड़ा कर छै जे हम मारे ला जेबै तोरे घर में जब बात त किया पैस लड़े छै ई ओकर के बात नहीं भेलै। तोरा घर में जे तोरा बेटा के मुरन रहता चाहे बियाह शादी तू करबा त तोर बहिन नहीं एता तोरा दोरा पर। अगर ओकर सास मना करते ना त मना कर दो, अगर सास मना करे छौ ना त नहीं आई है। हां जा बड़ तो अथी भ गेल जा। देखी ना हमर बुढ़िया नहीं हमरा बदल के। हाँ हम निकलल रहिए बैग लऽ के बुझली, हमरा आधा रास्ता से ना मार मार के मार मार के बुढ़िया लो अयलो न। हाँ मैं गे एकेगो न हमरा भतीजा छै नौआ के वहाँ के आ ओकर मूड़न छियै आ कते नचतियै रहे हम अखन डीजे पर, आ से हमरा नचनाइयो नहि भेल आ तब भी बुढ़िया लो आयल न मारि के हमरा। मैं तू टेंशन नहीं ले, हम अइबै त अइबै बुझली। भौजी हाँ देखिए ना फसरी लगा लेबै घर में आ सबके फंसा देबै, नहीं जा देतै त। हाँ कनिया रख मैं की भेला कथी ला फसरी लगेब? आय किया नहीं लगेबै काका? आय ई कहथिन जे शादी बियाह मूड़न उपनयन लोग के सब दिन होइ छै, आय हमरा नौआ कह के एगो भतीजा यऽ आ ओकर मूड़न छी आ से हम जाइ छली लैरा त हमर साउस लऽ आयल ने पकड़ के हमरा मारलक ने छिचड़ के मारा कहलक घर में रह, खेती बाड़ी के देखते माल जाल के देखते। आय देखा कनिया जर जनानी के समय के अनुसार चलऽ के चाही। बुढ़िया एहिठाम असगरे छै, आँय, सब दिन घूमऽ फिरऽ वाली बुढ़िया भेलै आ तोँ चलि जाइ छहक एक एक सप्ताह 15-15 दिन ओहिठाम जाकऽ बैस जाइ छहक आ बुढ़ियाके मोने खराब भऽ जेतै, किछु भऽ जेतै। हार्टके बीमारी छै बुढ़ियाके, बजै जरूर छै लेकिन आत्माके बड़ साफ छै, तऽ कोनो सास जे छै से तमसा जेतऽ ने। आँय तऽ की करियै, आँय की करियै? हिनकर कहै के मतलब लैहर ससुराल छोड़ि दियै? नहीं जाइए, कामो परोजन में नहीं जाइए। हमें हमरा भतीजा के मुरन फेरू का हेतै, है ना? फेर से हमरा लैहर से नौत अयतै, फेर हम जेबै नाच करे ला भतीजा के मुरन में। हमरा भाई भौजाई के नहीं शौक चले, आँय, जे हमर बहन केस लेत हमरा बेटा के मुरन हेत जैती रहे, हमर भाई साड़ी किन के रखने या पहनती, छमर छमर करती, नाच करती, केस लेती है भतीजा के, आ से हमरा अथी कऽ देलक हन। है तऽ दुनिया में तोही एकटा पुतोहु छहक, बहुते एहन पुतोहु छै जे घर के परिस्थिति देखै छै कि सासुर में कोई नहीं करऽ वाला है तऽ माय के कहि दै छै नहीं जबहक तऽ मूड़न नहि हेतै, नहि हेतै मूड़न। मूड़न हो या नहीं हो से हमरा बस नहीं, हम जैबै तऽ जैबै, चाहे 363 किया ने बीत जाओ, हम जैबै तऽ जैबै। एना में तऽ घर परिवार बर्बाद हेता ना। अब होय, हाँ भऽ जाओ। आ बुढ़िया के जे बीच में किछु भऽ जेतै तखन हमे नहीं जानै छी की भेलै। हमरा नहीं जाय देतै तऽ कोई मरो जेतै घर में। हमरा पता चलल जे एना एना बात आबि कऽ कहलियै कनिया एना किया करै छै, लोक सब हँसतऽ। आँय, बेग उठेलक आ विदा भऽ गेलक नैहर के, कहै छै किछु भऽ जाय हम नैहर छोड़ि दे। कहियो ना जाय ला, कहियो ना जाय ला। देखै छै एक बाप के बेटी है तऽ जाके देखा दे तब हम बुझबै। कहियो जाय ला, कहियो जेतै तब हम बुझबै। नहीं जाय देथिन ने तऽ देखथिन हम घर में जहर मार खा के मरि जेबै। मरियो जबी ना कुछो करे तऽ हमरा कोनो फर्क नहीं पड़े वाला छै। ओइला हमरा कोनो फर्क नहीं पड़ै छै। बुधो के कोनो ने लेने देना, कोनो लेने देना, जे करे के से कऽ ले। ए भौजी नहीं छै हमरा दिक्कत, नहीं दिक्कत छै ना, कोई बात नहीं, देखा दै। हां तऽ नहीं बुझऽ वाला छै। कहलियै जे बुढ़िया के हार्ट के बीमारी बुझल के त्या सथिला नहीं बुझल के त्या सथिला, हमरा टेंशन नहीं फरी। अब की करबिही, कहलियै बुढ़िया के हार्ट के बीमारी छै, हाँ, आ किछु भऽ जेतै तऽ कहतै मरि जेतै तऽ मरि जाओ। हाँ तऽ ठीके छै, तऽ मरि जेबै, मरि जेबै, रहतै अपन धचिया फैल से रहतै। जा दही बुझली ना, कथी ला घर में रबी फसल सब ओनाहिते छै पड़ल, गोट झड़ि रहल छै, सबटा सरसों पैक पैक के झड़ि रहल छै, खेसारी मसुरी पाकि गेल छै, के उखाड़तै रहतै तऽ लास्ट बार, लास्ट बार कि नहीं जाय देब। हम नहीं काका ई गवाही छथिन, आज अगर हम मरबै या कोनो बात हेतै घर में तऽ ई हल्ला में रहथिन। हां कोई बात नहीं, चल जो, चल जो, लेकिन हम जाय नहीं देब। कथी ला घर में अठा बजर केने छी, देखी हम जाय छी। हां जो ना, जो ना, एकर एक दिन के घाटा ने सब दिन बुझै छी मरे वाली है, ई मरतै ने, एकरा पर तऽ ट्रैक्टरो चढ़ि जाइ छै तऽ नहि मरै छै, ट्रको के आबै से धक्का लागि गेलै, मरे वाली छै, कठजीव छै, कठजीव, एना आसानी से मरि जेतै। हमरा हम बुझै छियै कहिया मरतै से, एना नहि मरतै। हमरा सब नाटक ढारस करे में कए बेर जहर खा लेलकै तैयो जिंदे रहि गेल, ई धोची मरे वाली है। आ बेटा की कहै छौ? बेटा कथी कहतै, बेटा तऽ अपने टेंशन से मरि रहलो, तऽ काम काज करे वाला छै आ तकरो फोन कऽ के सनकाबै छै। हैं कहत बाप रे बाप, कोनो मर इमरजेंसी भेल तब गेल तऽ चल। हम बड़ समझेलियो, हैं एते तक कहलियै। जब हमर बात नहीं समझलै तऽ अहाँ के बात केना समझा समझात? हम साउस में छी, हमर बात नहीं समझ, अहाँ के तऽ दूर हे कनिया जाय दियौ ना, कतऽ जेतै फेर घर खोल के अपने निकलतै, छोड़ि दियौ, ओ नहीं जात, मरे वाली नहीं छै, हम बुझै छियै सबटा, चलू छोड़ि दियौ, ओ अपने निकलतै।